अकेले खाना पीना बनबैमे नंगो चंगो भऽ जाइ छी आ हमर जे पुतौआ है दुनू लक्ष्मीनिया से घरमे सुतल है। आय आ देखै छक एने दालिमे छौंका मारैके यऽ, एम्हर भुजिया चढ़ल यऽ, केम्हर गड़ करू। ये दाहि के दाहि, आइ काल्हिके सास ससुर पुतहु सबके नौकर भऽ गेलै, पुतहु सब मालकिन बनि गेलै। घरमे सुतल रहै छै आ ऑर्डर पर ऑर्डर चढ़बैत रहै छै। रघुबासपुर वाली, ये रघुबासपुर वाली, कहू ने यौ, की कहै छी? कहलहुँ एक लोटा पानि लाउ ने, कुर्रा करब। हैया दै छी, दै छी। गे दाइ, गे दाइ, एने भुजिया जरै छै आ एने हवे देखक अपने कहै छथुन एक लोटा पानि लाबै लए। ये मम्मी, कोई दिना कहलहुँ ने हिनका जे गरम पानि कऽ के हमरा एक गिलास दे देम, से किया नहि दै छथिन? हैया हैया कनिया, हम दै छी। हैया कनि बाबूजी के पानि पहुँचा के। गे माय, खाना भेलै? हमर कनिया तैयार भऽ गेली, स्कूल जेतै। खाना भेली तऽ दही ने। आ बौआ, खाना बनि गेल है, 5 मिनट लगतौ भुजिया बनबै। बाप रे बाप, सुझाइ नहि दैया। है अन्हरा गेलियै की? चोलै छियै कमरो आ ताकै छियै कमरो। हैं? ये की कहै छी ये? ये हमरा तऽ नंगो चंगो कऽ दै जाय जाय सब मिलके। अकेला केम्हर केम्हर करू? जेनाहिते अहाँके लोटामे पानि लऽ कऽ आबै छलहुँ, तेनाहिते एगो कनिया कहै छै, मम्मी जी, हमको गरम पानि दीजिए, हमको भोरे भोरे आदत है पीने के। फिर आगे बढ़लहुँ, ओने सब छड़ा कहै कन हमर कनिया तैयार भऽ गेलै, माय खाना पीना बनलहुँ। आइ अकेला केम्हर केम्हर करू? उएहमे नहि देखलियै, ओम्हर ताकै लगलियै, यहाँ पर गिर गेलहुँ हम अपने लोटा लऽ के। ये भरि जनम बेटे पुतोहके बेटे लोटपन करैत रह। आँय, हमरा पर कोनो चिंता रहै छौ तोरा? केहन बात कहै छी यौ अहाँ? आइ हमरा तऽ अपने चिंता से देह गलल जाइए। अरे मम्मी जी, पानी ले कतऽ आबू? 9 बजे पानी पीबै, 10 बजे पानी पीबै? कखन कहली तोरा हम खाना लऽ के आबेला? खाली स्कूल छुटुक हमरा कनिया के, तब तोरा हम बतबै छियौ। हैया बौआ, दै छियै, जाउ ने यौ। धोती गे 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 एना मे हाथो पैर टूटि जायत, हमरा हाथो पैर टूटि जायत। आइ भुजिया सिझलै, देखिए दऽ एबै। हँ, सिझ गेलै, सिझ गेलै, आब दऽ दै छियै। छोटकी कनियाके स्कूल छूटि जेतै, स्कूल छूट। देखक, कहलकै गरम पानि, गरम पानि कहलकै बड़की कनिया, ओकरो दैए दै छियै। गे दाइ, गे दाइ, केने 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 करियै? आइ आइ चूल्हा पर चढ़ा दै छियै, चूल्हा पर चढ़ा दै छियै। आइ केने केने करियै? आइ छोटकी कनिया कहलकै खाइ ला, खाइ ला कहलकै। बुझक बुढ़बा गेलै नहाय ला, कहलकै गमछा लऽ के आबै ला। आब ओम्हर देखे पड़तै। ये गमछा लऽ के आउ ने ये। ये लाउ यौ, है जल्दी से नहा लिया, धोती बदल लिया, गमछा हैया राखि। ये नहा लै छी। एतऽ राखि देलहुँ। हम तऽ अपने अकेले नंगो चंगो भऽ गेलहुँ यौ। एम्हर तऽ ओ कहै कन हमरा खाइ लए दिअ, ओम्हर तऽ ओ कहै गरम पानि दिअ। केम्हर केम्हर करू? आइ गे दाइ, छोटकी कनिया स्कूल जेतै, ओकरा सबसँ पहिले खाना दऽ के फ्री कऽ दै छियै, फ्री कऽ दै छियै। की करू, केने केने करू? एकेला नंगो चंगो भऽ जाइ छी गे, नंगो चंगो भऽ जाइ छी। बुझक बुझक, आब केहन बनलै नहि बनलै, आब खेतै तब ने पता चलतै। आँय, नून पड़लै दालिमे कि नहि पड़लै? हड़बड़मे हम अपने छी, हड़बड़मे छी। छोटकी कनिया, है छोटकी कनिया। है, ई सुनथुन त एक जुग कहले हिनका जे गरम पानी दे जाथिन, तकरा नहीं दे गेलखिन आ? कहलियै कनिया, छोटकी स्कूल जेतै, नौकरी वाली छै, ओकरा खाना दऽ दै छियै, तकर बाद तोरा हम गरम पानि कऽ कऽ हम दै छियै। की कहै छै? अकेला तऽ हम नंगो चंगो भऽ जाइ छी। एक भटका गिर गेलहुँ, उंगरी फूटि गेल, ओहिपर एलतो नहि लगेलहुँ अखन तक, उंगरी से खून बहै। हाँ हाँ, छोटकी पुतहु स्कूल जेतै तकरा जल्दी खाना देबे के जरूरी छै आ हमरा गरारा करै छी भोरे भोरे उठि कऽ, तऽ हमरा गरम पानी कऽ कऽ नहि देलखिन। खाली हम चाय नहि पीलियै तब बतबै छी। गेदाय गेदाय, हम की करियै? ये बान्हू ना डोरी, बान्हू ना डोरी। एगो डोरियो बान्हल नहि एकरा से होइ छै। बान्हे तऽ रहल छी, ओहिके कोन कोन काज हमरा दऽ दै छी अहाँ? कहाँ बन्हा? बान्हि देली। बान्हि भए गेलै। आ चुपचाप जाओ आ खाना लेके आओ। कहियो बुढ़िया के खाना लेके आवेला। अरे खाने लऽ के ठड़ा छियै रे। रे ले ने खाना, ले ले। ई टुनकी वाला जे या, जब तक कनिया रहै छै घर पर तब तक घरे में घुसियाल रहै छै, घरे में घुसियाल रहै छै, घर से निकले के नामे नहि लै छै। हाँ सलन सर साहब जी सर, हम आ खाना लऽ के कब से अरे आपको पता नहीं है कि हम कई बजे स्कूल जाते हैं? खाना लेके ठाड़ होते हैं। की कहै छी? टाइम पर खाना देता ही भऽ नहीं जाइ छी, अकेले नंगो चंगो भऽ जाइ छी। केमहर केमहर अकेला करू? तोरा कहै छलियौ ने कि कनिया के हमरा लेट भऽ रहल अइ, लेट भऽ रहल अइ, तू लेट का देलही ना? आब देखी कते गुस्सा भऽ रहल अइ। तऽ गुस्सा भऽ रहल छौ तऽ हमरा भूसा निकालि दे, भूसा निकालि दे। रे रे याँच काठी बुझै छै जे कमिश्नरी करै लए जेतै, जल्दी जल्दी बनि जइयै। आँय रे, जेनाहिते धीरे धीरे ने बनतौ रे एके। खाना खाते हैं, माथा खराब कर देते हैं बुढ़िया पागल कहीं के। धरिए खाना। कैसा खाना बनाया है? सुगंध भी नहीं आ रहा है खाना में। कनिया, की कहै छ? अपना भरि तऽ करछुल में तेल पत्रक ई जीर मिरचाई ई सब दऽ कऽ आ बढ़िया से छौका मारलियै। छौका जे मारलियै से छन सिंह आवाज उठलै। हमरा बुझाइया तोरा सर्दी है, ताहि दुआरे नहीं गमक आबै है। बुढ़िया गमक के बात करते हैं। देखिए तो, आलू भी नहीं सीधा, छट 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 करता है। देखिए तो, देखिए तो पवन, एक खा के देखिए तो, खा के बताइए बुढ़िया को। नहीं माई, नहीं सिझल हम। पागल बुढ़िया कहीं का खाना बनाते हैं। अरे, अस्थिर से बनबै देबै तू सब तब ना हम सिझा के हम खिएबौ तोरा सबके। आँय, तू सब खाओ ना बाबू, खाओ ना, लीजिए। बूढ़ी मुँह क्या देख रहा है? पानी लेकर आइए ना। हैया कनिया, हैया, हम आबै छी, आबै छी। देखा बुढ़िया के, हरदम हमरे पर लागल रहैया। एक घंटा से पैसा नहा सुना के से खाना खाइ ले, खाली बेटे तो पीछे लागल रहै छी। हमरा पर कटियो चाकि दै छियै, पाँची पाँची दै देब, छोड़ब नहि अहाँके आब। ये हमरा अहों पर ध्यान ये, एने पुतहु आर पर ध्यान ये। चुप रह, कोनो कर्मक नहि छै तू। ये माई, पानी लेके अभी ना, हाथ धोतै। अरे बोलो ना पवन, बोलो ना मम्मी के जल्दी पानी लेकर आने के लिए। गे कनी जल्दी, हाथ धोतै। हैया बौआ, लऽ के आइ पानि तऽ छक्के कब तोड़ि देबो आइ ये तोरा। छोड़ू ना ये। कथी छोड़? ये छोड़ू ना, पानि मांगे है कनिया। सबसे खत्म बुढ़िया या है। हम कहले खाना दैले आ से गेले पानि लऽ के गेले हँ। लाइए। देखा के देखा। अलग से पानी लेकर आते हैं। तोरा एते टाइम लाग जाइ छौ पानी लाबे में? से कहता पानी लाबे के लेकिन तू कथी? आओ पवन, थारी धो लो। ले माई, धो ले, इहो ले ना ई। ये थारी धुने आओ। देखा जे प्रिया, सीधे के कपार फाड़ि देबो हम। ऊपर में हमरा के फाड़ि नहीं, दे। हम लोग कब पिएगा पानी? हाँ, ये हम पानी पिएंगे। हैया आबै छी कनिया। जल्दी से बोले, आम लेकर के आ रहे, आम लेकर के आए। हम मर जाएंगे तो आप पानी लेकर अरे के ठीक है आइएगा। दादी, हम चलते हैं स्कूल। जा रहे बाबू हम स्कूल, अच्छे से रहना घर पर, कहीं बवाना नहीं जाओ। मम्मी जी, पानी लाइए ना, कभी से पानी लेकर के खाली हम तमाशा देख रहे हैं, खाली तमाशा। तू हमरा नहीं ने दिखाई है, बेटे पूछो पीछे लागल रह तू। दै छियै ये, केना करै छी? हाथो पाकि गेल हमरा। ओकरे पीछे लागल रहू। आब तो हम खेबे न करब, हम जाइ छी। यौ यौ पवना के बाबू, हैया रुकू ने यौ। देख देख, खिसिया के चलि गेलै, तमसा गेलखुन अपने। आय अब आइ भरि दिन खानो नहि खेतै फिर। बड़की कनिया, हैया गरम पानि। अरे चलि आबथिन, घरे में छियै, मोबाइल देख रहल छियै। ले ले कनिया। कहलियन मम्मी जी, एते लेट लगै छै गरम पानी लेके आबे में? आँय, की कहै छै? हिनका टाइम नहीं पता है जे भोरे भोरे हमरा गरम पानी चाही। कते बेर हिनका गोदा पानी तब लेके एलखिन अभी गरम पानी। आँय, जा तो चाय बना के ले ले आबथ ग। आब नहि हेतऽ हमरा बुते कुछ के, आब नहि हेतऽ। हम अपने अकेले नंगो चंगो भऽ गेलहुँ, मरि से रहलहुँ, काम करैत करैत मरि से रहलहुँ। हमरा ला मर से रहलखिन आ छोटकी पुतहु ने है, ओकरा ला नहीं केलखिन। एक थारी जे भात दाल तरकारी बना के देलखिन आ खाय ला कि हमरा देलखिन? एक गिलास पानी ला तऽ एक जुग हल्ला करै छली। 24 घंटा हमरा तरफ तऽ फदका सुना। कनिया, हम तऽ सब लए करै छियै, हम तऽ सब लए करै छियै। आब हमरा बुते नहि हेतऽ चाय बनायल, जाना अपने से बना ले गना। हे, कथी कहलखिन? हम जाके चाय बना के पिया, ई बैसल रहथिन? आ जकरा सास ससुर जिंदा रहतै ओकर पुतहु खाना बना के खेतै? ओहन सास ससुर के तऽ एक चुल्लू पानी में डूब के किया नहीं मर जतै? आ जब पुतहु खाना बना के देतै खाय ला, बजर खजर धो के। हम कोनो चीज जे कहबै जे मम्मी जी, ई चीज हमरा चाही, तऽ हमरा कहतै चूल्ही तर जाके बना ले ना। आ छोटकी पुतहु लगन तऽ गाल लगबे नहि करे, से धो के खिचड़ के पिचारि देतै। आ ठीक छै, आराम करऽ तू, आराम करऽ। हम अपने से जाइ छियै, चाय बना कऽ आनि दै छियै। जाइ छियै। केता केता अब देह में शक्ति नहीं है, जा, कुछ करो। केता केता बुढ़बा नहीं खेलकै, बुढ़बा नहीं खेलकै। एक मिसिया के छै, बेमारी के शरीर छै, अगर नहीं खेतै तऽ ओ जीतै जीतै। आय ना करै छियै, पहिले बुढ़बाके खाना दऽ के आबै छियै, ओकरा खुआ दै छियै कहुना, तकर बाद चाय बनेबै। तकर बाद चाय बनेबै। बम बम कैलाशपति ताक भोलेनाथ की जय। बेकारे हम धिया पुता हुअ देलियै परिवारके हैं, नहि भेल छलै तऽ कते हमरा मानदान करै छलै हैं, जहियासँ भेलै तहियासँ किछु नहि मानदान करै छै हैं, ओकरे खाली मानदान करैत रहै छै हैं, रङ्ग बिरङ्गके बना बनाके खाइ लए दै छलै हैं, अखन तऽ एतेक हमरा मानदान करिते नहि रहैए हैं। केना नहि करै छियै तोरा मानदान, केना नहि करै छियै? तू जे रुसि के चलि एलहक एहि बथान पर आँय, ओते कहैत कहैत रहि गेलियै से खाना खा ले तकर बाद जइह, आ से रुसि के भागि गेलह। उठा कोइ छी ने, हम फेंक देब खाना से कहि दै छी हम। गे दाइ, गे दाइ, केना बच्चा जकाँ बुढ़बा मर्दाबा छिड़ियाइ है आँय, है है उठा न। हम कहै छी ने हम नहि खायब तऽ नहि खायब, जाउ ने। किया नहि पुतौहिए के खेबह? मानब आ धिये पुते के मानब, जाउ ने, जाउ ने। हम कोइ छी घरक? हैं? केना नहि छी आँय, अहाँ हमर स्वामी छी, अहाँ पति छी हमर आँय, अहेँ तऽ सब किछु छी हमर, आ हम अहाँके नहि मानदान करब तऽ केकरा करियै? अब की करियै, बाल बच्चा भेलै, अब बाल बच्चाके आगेमे तऽ कनि प्रेम अहाँके कमे जायत ने आँय। हँ हँ, धिये पुतेमे लागल रहू, हम कोइ नहि छी घरक। जते पहिले हमरा सेवा करै छलहुँ आब करै छी से कहू? सुन सुन, जे भेलै से भेलै, बातके बिसरि जा। की करबह, छोटकी पुतोहके देखै छह, सरकारी स्कूलमे नौकरी छै आँय, ओ बेचारीके सवेरे उठै छै, नहाय सोनाय छै, एन्ने खाना पीना बना कऽ नहि देबै तऽ भुखले ओहो चलि जेतै स्कूल आँय, स्कूल चलि जेतै कि नहि भुखले? हँ। एने हवे बड़की के देखै छह, भोरे के गलगल्ला करे के गरम पानि से, ओकरा गरम पानि केलहुँ। एम्हर तू हमरा नंगो चंगो कऽ दै छह, हम केम्हर केम्हर अकेला करू? देखै छह, खटैत खटैत तऽ ठठरी भऽ गेल शरीर, एक दिन हेतऽ तऽ एनाहिते करिते करिते हैया चचरी पर चलि जेबऽ। जा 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 जा, ई की बाजि रहल छी अहाँ? चचरी पर हम जब चलि तक जायब। जिंदा छी तब तक हम हमरा करै छी सेवा से अहाँ दुबरायल छी से से कहू? हँ, खाना खाना नहि भेल छलै धिया पुता तऽ कते हमरा मानदान करै छलियै, रङ्ग बिरङ्गके बना बना खाइ लए दै छलियै। आ पहिलुका वाला जे जुग खोजबह से हेतऽ आँय? हम कहै छी ने नहि खायब तऽ नहि खायब, अहाँ जाउ ने खायब। हे, हँ, ले ले खा। देख देख, ले ले, जब तक छियह तब तक हैया इहो बना के हम खुबै छियह, आ हमरा मरलाके बाद ई पुतहु सब तोरा बना के देतऽ कि नहि देतऽ, के देखलक आँय? से हम नहि बुझै छियै, अहाँ जते मानदान करै छी एको गो हमरा पुतहु करै छै मानदान से कहू? केना करतऽ आँय, केना करतऽ? देखै छ, जुग जमाना आब ओहन नहि रहलै। खा खा खा। तू जे भूखले रहै छह, हमर आत्मा हमर कनैत रहैए कि हमर घरवाला फेर आइ भूखले रहि जायत भरि दिन आइ। हमरा नहि कानैत रहैए। जे माया लगला तें ने हम तोरा नंगेलियै हन खाना लऽ के। एगो पुतोहके नौकरी छै? हँ, एगोके तऽ नौकरी तऽ नहि छै, कम से कम ओहो खाना सब बनेती नहि रङ्ग बिरङ्गके कि नहि बनेती? की करबहक, ओहो छोटकीके हराहिस करैत रहै छै, छोटकीके हराहिस करैत रहै छै, कहै छै छोटकी पुतोह नहि बनेतै तऽ हम किया बना देबै आँय? सब चीज अहाँके मोन बढ़ायल छै अहाँके। जब तक छियै तब तक हम कऽ के दै छियै खाइ लए, खाइ लए दै छियै, की करियै हम? छोटकी कनिया। हाँ मम्मी जी, क्या हुआ? आइ हे, तू तऽ आधे बेला में चलि एलहक आइ। अरे तू माथा तऽ 4 बजे नहीं आबै छला स्कूल से। माथा दर्द कर रहा है, क्या बताए, इसीलिए आधे बेर में चल रहे। गेताय गेताय, हमरा पुतोह के देख, हमे माथा दर्द करै छै। की भेला तोरा माथा में? बड माथा दुखाया। जा जा, घरे पर जा, जा आराम कर, हम आबै छी, हम बम फूल तेल ठीक दऽ है देबऽ मम्मी जी, जाते हैं घर पे। तोरा। जा देख देख, कहबे छोटकी के हबे माथा दुखाइ है। अब जाइ छियै तऽ हम ओकरा बमफूल तेल देबै। हमहूँ भोरे जे नहेलहुँ, तुलसी चौरामे जल ढारलहुँ आ खाना पीनामे लागि गेलहुँ, खेबो नहि केलहुँ, बना के हबे रखने छियै। छोटकीके देलियै, हैया तोरा दै लए एलियै। ओ तऽ छौड़ो भुखले है, ओ कनियो बड़की भुखले है कन, हमहूँ भुखले छी। की कहतै, माय चलि गेलै आ हमरा खाइयो लए नहि देलक। आँय, जाइ छियै, जाइ छियै, भुखले हेतै ओहो सब। देखक देखक, हमरा खाय लए पैसा देलक हन, अपने चलि गेलै हन। है, कते माया छै बेटा पुतोह पर, है, हमरा पर किछो नहि माया छै। है, की करू हम? आ तो जब तक हम खाइ छलहुँ तब तक रहिती तें ने, आ से नहि, सरिया के चलि गेलै हन। है, ई बुढ़िया बुढ़ौरी खाली बुढ़बा रमरै छै। आ छोटका बेटा पुतौला मरै छै आ हमरा लए एको रत्ती ध्यान नहि खाली जे गरम पानि कऽ कऽ दियले हमरा सेहेटा नहि चाय देलकै नहि नाश्ता देलकै नहि खाना देलकै आँय तऽ की करू अयली अपने से निकाल कऽ खा रहल छी खायब नहि तऽ भुखले मरि जायब हम आँय रहक चाय नहि रह कोइ खाक चाय नहि खा कोइ से हमरा कोइ लेना देना है बाप रे बाप कते नीक लगै छै। भौजी कनि सा चावल दियौ तऽ। आइ ये चावल लेबे के तऽ निकाल के खा होय हम ही दऽ तऽ खायब हां आ गोबर गोबर खो मग दूध तोरी गोबर अपने से हो निकाल लै छी। एहिमे तऽ भात छेबे नहि छै, अखन हमहूँ आधे पेट खेलियै, माइ खाइ के छै। आइए हमरा जहाँ कहै छियै छिपा छिपा निकाल के कोना में बैठ के जे खाइ छियै तखने देखै छियै कते खेले नहि खेले कदनो आधे पेट करके तीन छिपा खा लेलकै जखन से घुसुर घुसुर खैने है कोना में कोहबरवा में घुसिया घुसिया के आ हमरे नाम लगा देते खायब नहि हम तऽ कहते भूखले मरि जाब। हाँ सब हम ही खा गेलियै तखन से, अहाँ उठ उठ के ले ले के खा लेलियै से नहि, आ कादन सब हम ही खा गेलियै। ए हमरा खाना में आँखो नहीं लगायब, अहाँ के बो खेलक तऽ हम गेलियै देखै लए जे कते खाए नहि खाए है, आ हम जे खाइ छियै तऽ सब हमरा खाना पर डिठियैले रहै धऽ कऽ। हाँ सैलेंसर सर, घर पहुंच गए, थोड़ा देर में फोन करते हैं। देखो आन दिना 4 बजे अबै छलियै, आइ काल्हि टरी कऽ कऽ सबेरे सकाल चलि गेलै। ये बड़ जोर से माथा दुखाया। हटू ना, ओहि साइड जाके सुतू ना, अभी लागल। अरे माथा दुखाया, माथा दबा दू ना। अरे हटू, सुतू ना। है कोरिया मर्दाबा कहि के एक नंबर के कोरिया छी अहाँ। धन तऽ हमरा नौकरी छै जे कमा कमा के अहाँ सबके पेट चलाबै छी हम, आ कहै छी तनका माथा दुखाया तऽ अहाँके नहि सुनाया। ये तनी दबाउ ना माथा। बैठ सुत, तू तू ही सुता था भाई के हम अखने एलियै खाना खा के कि कनि आराम करब तऽ ई हमरा नींद खराब कर देलक। सुत तू। कतऽ जाइ छी? सुत ना फैल से भाई के केहन सुंदर सुतल छलियै, अब कछुए नींद में जगा देलक। बौआ कहलियो कन्या कहाँ हो, कहाँ हो कन्या? ए वा घर में जाके देख ना, कथी हमरा से पूछी छै? रे रे आधे बेला में चलि एलै, माथा कहाँ दिना कन्या के दुखाइ छलै, उएह बमफूल तेल लऽ के एलियै हँ, भिक्स लऽ के जाइ छै लगा दै लए। घर में छौ? हाँ घर में छै, जो ना देखिए है। कन्या की भेला तोरा? माथा दर्द कर रहा हूँ मम्मी। माथा दर्द करे? हाँ अच्छा रुक जा, बमफूल तेल लगा दै छै तोरा आ भिक्स लगा दै छै, हाथ समटा। हे भगवान, की भऽ गेल हमर छोटकी पुतहु के? आय ई बेमारी हमरे दऽ दै तऽ से ठीक रहिते, हमरा पुतहु के किया देलक? लगा लगा, भिक्स लगा दै छियै। बुझक तऽ केहन सुन्दर तू एतऽ से गेला स्कूल आ की भऽ गेला अचानक? लगा। कहलिया कनिया। हाँ मम्मी। बमफूल तेल लगा देलियौ, विक्स लगा देलियौ, आराम कर। हम भोर से भूखले छी, अखन तक किछु खेलहुँ नहि, शरीरमे जान नहि लागैए, जेना लागैए प्राण छुटि जायत हमरा, चोन आबैए। आइ हमरा बुझाइए व्रते भऽ जायत। आबै छियै दू कर खेने आबै छियै, आराम कर तू। गेट खुलल बड़की कनिया कहलिया उठा न, तऽ भोर से एम्हर आम्हर में लागि गेलियै, तोरा एको बेर पुछबो नहि केलियै खाना दऽ। चल न चल, दुनू सास पुतोह इकट्ठे बैठ के खा लै छी, उठा न। है है जाते जाते खाए जाते, निकालते ना से, निकालते जाते। बुझत केना कुकुर जकाँ हमरा लुलकारि देलक। बोली में खाली ठोली छै, मौगी सबके खाली छूटे छै मुँह से गोली। आ, ई नन्ना के देख, एकरो ने हम खाय लए देलियै। हमरा बुझाइ तमसा के इहो सुतल छै, इहो सुतल छै इहो। रे बौआ रामदयाल पवन, चल ना दुनू माय बेटा मिल के खा लै छी। रे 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 उठ ना, ए, चल खाना खा। नींद खराब कर दे। सही लोग कहै छै माय के जी गाय सन के, पूत के जी कसाई सन के। आय, हम गेलियै उठबै लए, कहलियै खाना खा ले बेटा, आ से देख से देख केना कुकुर जकाँ हमरा लुलकारि देलक, नहि खेबै नहि खो के मर लबा नहि कोइ खेबै तऽ रह भूखले, भूखले रह, हम अपने खा लै छी। गेदाय गेदाय बुझहक जेना नहि कुकुर नहि पेनीके चाटि जाइ हइ तेना है कन पोछल पेनी तेना पोछल है एको रत्ती भाते नहि छै एहिमे आँय गेदैया गेदैया नहि एक रत्ती भुजिया छै नहि भात छै देखिए दालि है कि नहि है आँय। गेदाय गेदाय इहोमे कुछो नहि छै बुझक नहि भात छै नहि दालि छै नहि भुजिया छै किछो नहि छै आँय यानी कि ई सब खा लेलकै हन पहिले खा लेलकै तब ने नींद घीच रहल छै तब ने फोप काटि रहल छै भूखे पेट तऽ नींद नहि भऽ सकैया एको रत्ती एकरा सबके दया माया लगलै जे बुढ़िया कऽ धऽ कऽ रखने छलै कनि छोड़ि दियै भातो आँय आ से नहि रखलक एको रत्ती आ हमरा भुखले छोड़ि देलक अपने हुरि हुरि लेलक तब बुढ़बा सहीमे कहैत रहै छै गे बेटा पुतहुके केतबो करेजा काटि कऽ दऽ देबही तऽ नहि अपन भऽ सकै छौ नहि भऽ सकै छौ तोरा पर एको रत्ती माया नहि कऽ सकै छौ आ सएह भेलै आँय, सएह भेलै बुढ़बा कहैत रहै छै एके गो सैये छौ जे अपन हेतौ आ सैये साथ देतौ आ सैये सुख दुख मे रहतौ आँय, आ से हमरा दाइ, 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 बुढ़बा भऽ गेलै सनकी बेमारी भऽ गेलै ऐ, ऐ, तू तऽ हमरा मारे कथी लए छ तू केना ने मारबो गे तू खाइ ला दऽ देले हम पानि पानि मांगि रहल छी आ सुनै नहि छी तू हाय पानि पानि मे जे मांगि रहल छ लोटा मे दऽ आयल छलियै की केलक उझलि देलक इएह पानि सो छै हम पिए वाला छी दू लोटा पानि तू एके लोटा मे चलि जाइ सो ले ले हाय तऽ हम की मारि करियै? देबो चार सात तोरा हम मारि दौ तऽ मारि दौ मारि देबो निकल तू घर से निकल नहीं रह देबो तोरा घर में कतऽ जाऊ हम आइ भरि जुआनी रहलू ओहि घर में या बुढ़ारी में हम कतऽ जाऊ जहाँ जो नहीं जो मर जो खट जो ओहि से हमरा कोनो मतलब नहीं है जो जो निकल तोरा से हमरा सुखे नहीं है तोरा घर में रह के की फायदा निकल तू निकल सके निकल निकल गे गे दाय जैसे के बारे में ये बड़ाई करे चलो कल से साथ दे बाजू में दे आ से देखा हमरा मारे या भगवैया निकल निकल बाप रे बाप पानि पानि मांगै छलू आ से नहि देलक हमरा बेटे कंठ में फँसि गेल भात तब डाला वाला हम पानि पीलू हन एहन बहु रहि के कोन फायदा है जो हमरे मरि जे है कटि जाइ है तोरा से हम हाथे धो लेलू जो मन ठीक भेलै आँय ऐ मन ठीक भेल चल हटो अभी एला के प्यार करेला आय जखन माथा दर्द होइ छल ओखन कहलिए दबा दू तऽ दबाइए ने देलक आ एखन एलक प्यार करेला हटो ने गाड़ी गेदाइ गेदाइ धन बुढ़िया जे माथामे तेल धऽ देलक आ कपारमे भिक्स लगा देलक तब जाके आराम भेलक हम तऽ कहै छी भगवानके बुढ़ियाके लम्बी आयु देबे बाप रे बाप हो गांव वाला सब हो हो जुलुम भ गेलै हो हो डाका पड़ गेलै गांव में हो हो जुलुम जुलुम भ गेलै झूना लाल काका के घर वाली नहीं छलै रघवासपुर वाली उ ट्रक के अंदर में आके चापा पड़ गेलै मरल गेलै स्पॉट मर्डर भ गेलै बाप रे बाप ई से जुलुम भाग गेलै जाके ओकर घर के लोग के कहो ना अच्छा जाइ छै कहलियै दोस्त एगो गुटका देता गुटका नहीं छो गुटका नहीं छौ अच्छा ठीक हम जाइ छी कहले ओ जुलुम भ गेला हो दौड़े जाइ छै ने हो हो जुलुम भ गेलै हो ओइ घरवाली सब छियै यै ए कोइ छियै गिदाय गिदाय के एलै हन अगना में आ के गोदा पारै छै अबै छी घरवाली सब ये कोइ छियै यै आइए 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 ओ अहाँ ये की कथी करै बात छलियै यै हैं की बात करै छी मालूम है अहाँ के बुढ़िया मारल गेल हन हाँ हाँ बड़ बुढ़िया मारल गेलै ये के नहीं ये ये बात के नहीं ये ट्रक के नीचा में दबा के मारल गेल स्पॉट मर्डर भ गेलै जमाई मटर के लिए हाँ बाबू हाँ बाबू हमर सास मर गेलै गदैया गदैया या अब की होतै नहीं होतै गदैया गदैया के लिए हमर सास चल गेलै गदैया गदैया या बुढ़िया की भेल? ये ये क्यों ना देखियो ना कथी भेल ये चलो ना तोरी आओ ना माय। के हमरा अपना हाथ से खियाते गे माय गे माय। ये माँ, ये माँ, ये के जते घर में हमरा जगावे ला जे कनिया काला ए। जा जा जा, सब कल्ला हो रहल छै। की भेल कनिया, किया कानै छियै? बाबूजी, ये बाबूजी, ये ई तारार भऽ गेलखिन ये बाबूजी। हाय, हमरा आर भऽ गेल ये। ये बुढ़िया टरक में पीछा ने गेलै ये। बाबू के की भेलै? बाबू, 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 हमरा बुझाइ दाँती लगलै, पानी ला। ये हमर सासु बाबू, माँ। बाबू, लिअ, लिअ, पानि लिअ, मारे बाबूजी के। बाबू, हमर बुढ़िया बहिने भगल। बाबू, हमर बुढ़िया बहिने गेल। ओ बाबू, बेकार भगा देलियै घर से। ए बुढ़िया गई बुढ़िया। संगे हवा जबै के। अब हम कदा रहबै गई बुढ़िया गई। बुढ़िया गई बुढ़िया, दूध चलि गेलै दुनिया से गई बुढ़िया, हम कदा रहबै गई। कहलियो दोस्त, लेकिन बड़का अनर्थ भए गेलै। बुढ़िया जे रहै छलै तऽ घरके सारा काम काज करै छलै, लेकिन आब के करतै ओकर घरके सारा काम काज? रे दोसर तेसर के करतै? आब ओ सब अपने करतै। बुढ़िया बना सोना के दै छलै तऽ सब खाइ पियै छलै, सबके पानि सनका दिन जाइ छलै। आँय, आब अपने पे ओकरा जे लोड पड़तै तब ओकरा आरके पता चलतै दालि चाउरके भाव की छै। एकदम सही बात कहै छी दोस्त। एतेक घटिया इंसान ई सब छै, अपने खा लै छलै लेकिन बुढ़िया खातिर एको रत्ती खाना नहि राखै छलै। बेचारी बुढ़िया हमर दुकान पर आबि कऽ डालबुट बिस्कुट खाइ छलै। रे दोस्त, उहे कल्पना नहि पड़ै छै एकरा सबके। जाके देखी गन ओकरा आरके हाल कि केहन छै। अरे तोरी के भोर भऽ गेलै, 6 बाजि गेलै। ए ए, उठू ना। ए, नहि सुनै छी? स्कूल जायके लेट है, उठू ना। कते बजलै ये? 6 बाजि गेलै। 6 बाजि गेलै? गेदाइ गेदाइ, हमरा तऽ सबटा काम काज करे के छै। जाइ छै बर्तन मचले। गेदाइ, कखन स्कूल जेबै, कखन खाना बनेबै, कखन काम काज करबै? ये दीदी, ये अहाँ भोरे उठली तऽ हमरा के नहि उठा देलियै ये? देखियौ तऽ स्कूल जाके लेट भऽ गेलै, सबटा काम काज बाकी छै। हमरा अपने आँच नहि जोड़ाय जे हम परेशान भेल छी। कहियो आँच काठी नहि जोड़ने चलिए से, आ ई हमरा कहियो हमरा नहि उठा देली। ये पूरा मुंह अहाँके कैरखा लागि गेलक हँ। कहियो चूल्ही नहीं ना पजारने छलियै ये, कहियो खाना पीना नहीं ना बनेने छलियै। ओ तऽ बुढ़िया छलैया से भोरे भोरे उठि कऽ खाना बनबै छलै, आँट काची जोड़ै छलैया, पानि गरम कऽ कऽ दै छलै। आब जाकऽ हमरा पता चलै कि चारि दाल के भाग की है। हम तऽ बुढ़िया कोनाहिते डाँटि लै छलियै कि हमरा ई देथिन ओ देथिन। दू दू गो सलाई बारि देलियै, आ अभी तऽ काँच नहि लहरलै कनिया। हमरा तऽ से हाल छै ये दीदी। भोरे उठ सुत के लाली लिपस्टिक लगा के चल जाइत रहली स्कूल बच्चा सबके पढ़ावे ला। कहियो बर्तन बासन हम मजेलियै नहि, आइ हमरा मजे जाय पड़ी। आइ कोनो विद्यार्थी हमर देखती तऽ की कहतै, मैडम के बर्तन मजी छै। ये दीदी, बर्तन मजे में भीड़ो पड़ी है? आइयो तऽ भीड़ नहि पड़े है। आई हंडी के एना कऽ कऽ घुमा लेबै करिया गाड़ भरे, आ एकरा मजैत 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 सबटा भीड़ एहि पर पड़ै छै। ये दीदी, हेना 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 करबै तऽ हमर गोटे नहि उठतै दोसरा दिन से, केना तऽ भेतै? की करबै आब? सास या जे कऽ देत। आँय, बुढ़िया रहै छलै तऽ कते नीक अगना घर बर्तन बासन सब कऽ लै छलै। आँय, हमहूँ आज काठी जोड़ि लै छी, जे जरल खोरल होतै बना कऽ खा लेब। किया तऽ बुढ़िया रहै छलै तऽ नीक नीक बनबै छलै, आ हमरा सबके तऽ खाना पीना बनाबैके लूरे नहि, केना बनतै नहि बनतै, केना मेना झरका फरका कऽ खा लै छी। साउस माय पर बड ऐस कैलहुँ। बनल बनाल खाना बुढ़िया दै छल तऽ खाइत रहलियै। आइ जाके पता चलल जब अपना सिर पर पड़लक काम काज करे के। एक एगो टोकना एक घंटा से मजे छी, तैयो न उजर होइ छै। अभी कुकर लैया सब तऽ बाकिए छै। की बात, चाय नाश्ता नहि बनतै? है चुप, चाय नाश्ता बनै छै? इएह टोकना मजे में तऽ 8 बाजि जेतै। कखन हम जेबै स्कूल पढ़ाबै बच्चा सबके? आइ स्कूल जे जेबही तऽ खा पी के जेबही ना, खाना बनती तब ना। आप कखन खाना बनेबै आँय? 8 बाज जतै बर्तन मिजै में। एना करू, अहाँ चौक पर जाउ आ एगो समोसा लेके आउ। गे गे, चौक पर तऽ अखन बसिया समोसा मिलतै, भोरे भोरे थोड़ी ने ताजा छनाइ छै। नहीं कोनो बात, जाउ बसिया ले ले आउ, बसिया खा के चल जेबै हम बच्चा सबके पढ़ाबै ला। अच्छा, जाउ ठीक जल्दी। छै। गेदाइ गेदाइ, कते भोरे भोरे बुढ़िया उठ के गरम गरम खाना बना के दै छलै खाय लागी आँय? आब हमरा भीड़ पड़िए कते। बाप रे बाप, आब केना दिन कटत से नहि कहि। आँय, बुढ़िया रहै छलै तऽ कते हमरा सुख होइ छलै। ये रघुबासपुर वाली, देख, पानि मांगै छलियै तऽ तुरन्ते दै छलै। आब कोइ नहि यऽ चाय पान दैवला। पुतहु सबके तऽ अपने के फुर्सत नहि रहै छै, आँय, ओ हमरा की देत चाय? देखै छै ओ सब की करि रहल छै से। सब धऽ के खाना बनाबे गेलियै, केतबो हाथ के पजरल यहाँ छै, नहि पजरलै, ताहि लए कऽ भूजा खा रहल छी। की करू, भूख लग कहि दिन रह, भूख लग पेट में। ए कनिया, ई की फाँकि रहल छियै? भूजा खा रहल छै से नहि देखै छथिन? खाना नहि बनलै हन से? खाना कथी बना, अहाँ से जोड़ जोड़ परेशान भऽ गेलियै। यहाँ से जे धर बकले बाबूजी से की कहै छै, दूगो रोटी बनेलियै, दुनू रोटी जरि कऽ करखा करखा भऽ गेलै, ओहिमे फेंक देलियै चुल्ही मे आ उठि कऽ चलि एलियै, कहलियै भूजे भूजी खा लै तऽ छी। ई नीक लागैया? सब दिन इएह खेबै? तऽ की करियै, कथी खाइयै? आँय, देखै छथिन हमर हालत? आँय, केहन रहै छलियै हम पहिले। बुझा के बुझा, खा के दिन काटू। छोटकिए के कहै छियै। बड लेट भऽ गेलै। ए एगो पैर में चप्पल। खाना सब नहीं बनता? खाना कतऽ से बनतै? बर्तने मजे में 8 बाजि गेलै, स्कूल जाय में अपना लेट भऽ गेलै। ई पूरा खाना दिया कहले, हटू, कम जाइ छी स्कूल। नहीं छोड़ा, तू कथी जाबी रे? बाबू, हम सतुए घोर के पी लेबै। सतिये से दिन काटतौ रे? आ, आँय? कथी करियै, खाना आ पीना मैं रहै छलौ तऽ रंग बिरंग के खाइ छली, थारी के थारी खाइ दूर, छली। बिन मतलब के आँय? भाषण नहीं सुन। हे भगवान, बुढ़िया रहै छलै तऽ रंग बिरंग के दै छलै खाना बना बना के आ तब खाइ छलै भरि भरि थारी। आँय, अखन ककरो लूरि नहि छै। हम आँय? भूजा छै कि खाने देथिन बैठ के, जब भूजा खा लेते से हो या बजथिन, बीमारी पकड़ने हेतै, हम अपन जाइ छी। देखऽ के देखऽ, केहन पुतौआ सब भऽ गेल हन। आँय, एगो खानो बनबै के लेल लूरि छै दुनू पुतौआ के? आँय, हमर बुढ़िया केना केना के देव देलकै। आँय, एना तऽ के भूखे मरि जेतै। आँय, नहि ककरो खाना बनबै के लूरि छै, नहि ककरो के काम करे में मोन लागै छै। आँय, आ सुखले में चाहे छै सब चीज भऽ जाय। हो कक्का, हो कक्का, तोरे खोजे चलियो। की बात रौ? एगो बात पता चल? कोन बात दऽ कहै छी रौ? कहलियो काकी जिंदा छ, तोहर बुढ़िया नहीं मरल है। जिंदा छै? हाँ। कतौ छै रे? मंगरुआ ओतऽ। मगरुआ तऽ छै? हाँ। तू केना देखली रे? हम जब झाड़ा फिरकाबै छलियै ने, हाँ। ओने देखलियै काकी ओने से आबै छलै, हाँ। मंगरुआ फट ओकरा घीच लेलकै। माय के माय, मंगरुआ तऽ भरका में हल्ला करकै जे बुढ़िया ट्रक में पीछा के मरि गेलै। आय, तऽ बुढ़िया जिंदे है? सही कहै छी ने रे, मजाक नहि ने करै छी? नहीं काका, हम मजाक नहीं करै छी, हम अपन आँखि से देखलियै, मंगरुआ ओतऽ छल। चलो देखबै छियै। चल तऽ देखा तऽ। चलो। गेदा गेदा, एना करै छी, हम जाइ छी बुढ़िया के देखला। चल रे बौआ। चलू चलू चलू। कहलियौ काकी, कहिया तक हमरा घर में नुका के रहबी? अगर केकरो पता चलि जेतै तऽ फेर की होतै गे? केकरो नहीं पता चलते, केकरो नहीं पता चलते, खाली तू नहीं, केकरो नहीं कोनो बात बाजी है। अरे यार, हम कहिया केकरो कहबै? आँय, तोरे चक्कर में हम सबके झूठ बजने घुरलिए, भरि गांव में हल्ला केलिए कि तू मारल गेली, तू मारल गेली। कहियो ने कहियो तऽ अगर तोरा बेटा पुतोह के जे पता चलतै तऽ फेर की कहतै कि मंगरुआ हमरा माय के किडनैप केने है? आँय रे रे, ककरो नहीं मालूम चलते रे। रे, तू खाली कहि देने छी ना, बस भऽ गेलै। हम तऽ इएह दिन देखै लए चाहै छलियै, इएह दिन देखै लए चाहै छलियै, तब ने मौत के हम ड्रामा केलहुँ। हाँ, तब ने तोरा से झूठ बजबलियौ। हाँ, आइ देखी, आइ 10 दिन ने मरला भेल हमरा। हाँ, आ से देखी आइ की की लीला भऽ रहल छै घर सबमे, की की लीला भऽ रहल छै। से तऽ सहिए कहै छी काकी, तोहर बेटा पुतहु चूड़ा मुढ़ी खा खा के दिन काटै छौ, केकरो खाना पीना बनबे के लूरि नहि छौ, कोनो काम काज नहि करै छै घर के। देखबो, बाप रे बाप, भिखमंगा से बढ़ि के भऽ गेलौ तोरा बेटा पुतहु। तब कही बौआ, साउस माय के मोजर छै कि नहि छै? आँय आँय रे, आइ काल्हि के मौगी सबके देखै छियै, लोल लिपस्टिक लगा लै है आ छट छट ऊपरे ऊपरे करे लगै है। आँय, आब देखौ ना, देखौ ना, आब पता चले है ना नून तेल के भाव, आब पता चले है ना। आब तऽ चूड़ा फाँकि के केना ने दिन काटत। एहिमे देखो। ये ले बात बुवाली, भागै छी कथी ले? अहाँ जिंदा छी, मरे के नाटक गेलु है। हमरा गानत गानत देखिए शरीर केहन भऽ गेल हन। ये देखियौ, ये माँ, ये चलू घर मिटा। ये माँ, ये आ किया एक नगर जोड़ के चलि गेलियै ये? ये आब एकर घर अंगना सुना सुना लगै छै ले ये माय। गे चुप गे धोछी के बेटी सब, गे लग में रहै छलियौ तऽ तित लागै छलियौ आ दूर में जखन ते भऽ गेलियौ तऽ मीठ लागे लगलियौ। ये माय एहन बात नहीं बोलथिन ये, ई रहै छलखिन तऽ गरम गरम बना के खाय ला दै छलखिन, आ ई चल गेलखिन जहिया से चूड़ा मुड़ी फाक के रहै छै, हमरा सिखा देथिन माय खाना पीना बनाबे के। एते दिन रहै छलियौ चूल्ही लग बैठे छलियै, तोरा हाक पाड़ै छलियै, कहै छलियै कनिया चूल्ही लग बैसा खाना पीना बनेनाइ सीख, आ से नहि तू अबै छलह, घरमे सुतल रहै छलह। आब जे हम नहि छियह तऽ आब तोरा से कहि पता चलै है ना। मैं हमर कनिया भूखले स्कूल जाइ छै, रौतका बसिया घिनेला सामान सब किन किन के खाइ छै। मैं चल घरे। रे मगिया हा रे रे घर में घुसिया रहे छै। आय, तोरा सरकारी नौकरी मिलल छलो मास्टर में, आ से ई अपन नौकरी छोड़ के बहू के लगवा देली, अपने घर बैठ गेले आ बहू के कहै छी जो स्कूल में बच्चा सबके पढ़ा गन। आय, अपने कोहबर में घुसिया रहे छै। आब जाके पता चलै छौ तोरा सबके, आब जाके रे रे एते दिन कऽ कऽ के खिएलियौ, एको रत्ती तऽ तोरा सबके आँखि में पानि छेबे नहि छौ, आँखि में पानि नहि छौ। म्या, हमरा आँखि में पानि छै, अब इनका कोनो काम काज नहि करे देबनि, अब दुनू दियादनी इनका पीठ पर रहबनि, जे जे कहथिन से से करबनि। चलत हम आइ घरे। सही तऽ कहैया, सही कहैया, चलू ने घर पर। की करबै काकी, आब बाल बच्चा जब गलती कऽ दै छै तऽ गार्जियन ओकरा माफ कऽ दै छै। जाउ फेर आपस में सब गोटे मिल बैल के रहब, जाउ। हाँ चलत हम आइ। चल माय। ठीक छै, ठीक छै, तू सब कहै छ तऽ चल चल, मन तऽ नहि होइ चल छै तू। देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै, आइ काल्हि के कनिया मनिया साउस माय के महत्व नहि दै छै, मोजर नहि दै छै, कोनो बात कहलक तऽ काँट जकाँ ओकर बात गड़ल, आँय, आ उनटा के साउस माय के दबारि देलक। लेकिन एना नहि करैके चाही। आइ देखलियै जब तक घरमे छलियै तब तक कते खुशी आनन्दी से सब परिवार रहै छलै, आ जब 10 दिन भेलै नहि आ घरमे की हालत भेलै सबके। आँय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जब तक साउस माय यऽ कोनो बात कहैया तऽ ओकर बातके पालन करू, ओकरा साउस मायके कखनो ठेस नहि पहुँचैयौ, आत्माके कखनो ओकरा दुख तकलीफ नहि दियौ, सेवा पानी करू, एना नहि करब जेहन कि हमर पुतहु सब करै छल।